कथी करै छियै भाभी? आइए अहाँ तऽ हियाँ सजै सवरै छियै, अहाँके घरवाला कहाँ गेल? हम की जाने केने गेलै, गोसाइल छै, उधरे गेल। गोसाइल छै तऽ अहाँ ओकरा कहलियै आ खाना बना कऽ हम दै ले मेहमान के कि मेहमान अहाँ खा तऽ अपने लेथिन। बिजी रहै छियै भैया में, तऽ अहाँके की कहू? कथी हम बिजी रहै छियै? देखै छी कि पूरा के पूरा खाना धरा ले। ये गेलै कतऽ? अहाँ ओकरा खोजै छियै कि नहि खोजै छियै? अहाँके हल्ला करै छियै तऽ सुनबे नहि करै छी। ये कहाँ गेलै? कहीं कऽ गेलै, कहीं गेलै से? नहि, नहि कहाँ गेलै, गोसाइले भागि गेल। कहाँ चलि गेलखिन ई भोरे भोरे? देखी तऽ अब ओ सुति कऽ उठलियै आ हम देखै छी कि कतहु नहि छै। हम कहाँ जइयै खोजे? मेहमान, ये मेहमान, गेदैया गेदैया गे, हम कतऽ खोजियै कतऽ नहि। मेहमान ये, ये चौरा पट्टी वाला ये, ये बंठा मेहमान गे, ये एकरा के मर्दाबा बड़ पेड़ नहीं है। लेकिन अब हम कहाँ जे मौगी मेहर खोजे? ये मेहमान, मेहमान, देखी तो हम कहाँ जाओ खोजे? ये चारा पट्टी वाला छिए के दैया के दैया के, हम कहाँ खोजिए, की करिए नहीं करिए, हमरा तो कुछो नहीं समझ में आबैया। अब हम मौगी मेहर कहाँ जे खोजे? ये मेहमान ये, हमरा तो माथा के धकई भुका के धो देनी। हाँ बाबू के माय गे, देखी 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 देखी, ये मेहमान ये की कर के दैया के किया दैया हमरा काचे नींद में अहाँ जगा देलू है? हमरा सुतै किया नहीं देलू अहाँ? मेहमान, ई कर कुटुम की छी छबी छ? देखी त गेदैया गेदैया, घर दुआर छोड़ के देखते पोरा में कुत्ता जका जे घुसी आ गेल है। तो हम की करू है, की करू? अहाँ घर में हम टपि नहीं सकै छी। ई केहन बात कहै छथिन मेहमान? आ टपनाइ तऽ मुश्किल है, कान एक गिलास पानिओ तक नहीं पी सकै छी। मेहमान, कैला जनाबै छथिन? लोक देखते त की कहते कि नया नया कर कुटुम है, देखी केना केना बात बाजै छै। हम जनबै छियै, हम जनबै छियै हैं दैया कि अहाँ सब गिनबै छी। मेहमान, अहाँ सब बात अब की बाजै लए होथिन आबै ना? छी और कहाँ भागल जाइ छथिन? हम कतऽ जायब? हम तऽ एतऽ बैसै दुआरे। की भेलन? की हैत हमरा? हमरा की हैत हैं? अहाँ सबके हम की कहने छलहुँ पहिले? सुनथिन ना, खाय पिए में कुछ दिक्कत भऽ गेलन तऽ कहथिन, हम अभिये बना कऽ हिनका खिया देबन। हम नहीं खाइ छी। एक रत्ती तरुआ दऽ देब, ओहिसँ हमरा दिन दुनिया चलत। तऽ हैं? कथी कथी खैती? पुलाव बना दियन? हमरा पुलाव सब नहीं चाही हैं। हमरा ओहन चीज दिअ जैसे हमरा दिन दुनिया चले। दिन दुनिया चले? कथी कहै चाहै छथिन मेहमान? कथी लेथिन? अखन तो तक नहीं अहाँ बुझलियै। हमरा हैं? की पता कि कथी कहै छथिन कथी नहि। हमर कहलाम है ई पारी है, कनी पारी ई दऽ दिअ हमरा। गेदैया गेदैया, केहन बात कहै छथिन मेहमान? ई पारी हम केना हिनका दऽ दियै? हमरा नैहर के देल पारी यऽ। नहीं देबै तऽ जाओ जाओ। मेहमान, अच्छा ठीक है, पारिये ला रुसै छथिन ना तऽ होय देथिन। एगो पारी नीके जे नीके जकाँ जकर भऽ जेतै तऽ हिनका एगो पारी हम दऽ देबनि। आरो कुछो नहीं, कोनो काज लड़का, जाओ अहाँ, अहाँ जाओ ओतऽ से। मेहमान, हमरा शांति में बैसै दिअ, जाओ अहाँ। बात नहि बुझै छथिन। लोक देखतै तऽ की कहतै कि माय बाप मरि गेलै, भाय भौजाइ पालि पोसि कऽ बियाह शादी कलकै आ देखी के केना हल्ला गुल्ला करै छै ने। मेहमान आके कुछो कमी कलकै तब ने। हाँ। तऽ दूसरे वाला लोक सब चारि गो भऽ जाइ छै। बियाह कऽ देलियै ननद के हैं, एगो हम पारी मांगि रहल छी से पारी नहि दै छी अहाँ। अहाँ की देलियै ये हमरा? मेहमान, की देलू हमरा? हमरा कते उपाय दैया? कथी हमरा पास जे हम हिनका दियै? कथी नहीं है, सबके तऽ हेबे अकन, पारियो सामने में है कन, ई दऽ देबै तऽ की हेतै हैं? पारी मेहमान, ई केना होतै? नहरा से हम लायल छियै आ ओ पहिलौटे है। कहले कि एगो भऽ जाइ छै पारी, अगर भऽ जेतै तऽ हिनका हम दऽ देबनि। तऽ बाते नहि बुझै छथिन। ई पारी, लेकिन ई पारी नहि भऽ सकैया मेहमान। नहीं है तऽ जाओ। हमर जाओ। बाबू देने छथिन तऽ फेर हम केना की कऽ सकै छी? चलथिन ना मेहमान, खा लेथिन ना खाना। रातिोमे नहि खलखिन, अभियो चाहिए ताइ नहि पियै छथिन। चलथिन ना, जे बात होतै से स्थिर से होतै ना। उठथिन ना, चलथिन ना। नहीं जा। गे दैया गे दैया, हम कथी करिए? ई मेहमान तऽ जिद पकड़ लेने, मुदा हम पारी कोना दऽ दिए? ये अहाँ भरि दिन धाने ढोइत रहू, एने बैठू। की भेल ये? आ घरमे की होइ छै नहि होइ छै ओहिसँ अहाँके कोनो मतलब नहि यऽ। रे भेल की बात कहबै तब ने हम बुझबै। की कहू मेहमान, राइते से रुसल है, नहीं रात में खाना पीना खलकै, नहीं घर में सुतलै। हाँ। आ वही हियाँ आके छलियै पोरा में सुतल। आ झट्टा पर? हाँ। आई रे बाप, ई कोन ठेछा वाला लेमहार के? ई आब घर हम छोड़ की के जान झट्टा गेलियै? पर के सुततै। एक तऽ है कनिए टा के पंठा आ तेहन तेहन बात बोलै छै, तेहन करनी से हम की जान गेलियै। रे आखिर रुसलै कोन बात के चलते? अब कैला रुसलै नहि रुसलै से अहाँ केना काज अहाँ जाके ना पूछियो, हम कथी जाके पूछी? अच्छा ठीक है, केतबो चल। दऽ दै छै बेटा वाला के हाँ। तैयो बुझाइत रहै छै ना कि कुछो हमरा देबे नहि कैल। वएह बुझलियै? कहली जे कोन तकलीफ होलै नमहान के। चल तऽ चल पूछै छियै। भैया तू एतऽ बैसल छो? हाँ, की भेलै से? आब तऽ बाबू पिनैक के फाड़ि भऽ के बिलेरो में से कुदैक के दू दू हाथ कुदैक रहल छ। तऽ अरे ओकरा शांत नहि केली तू? आ पैदले भागि रहल छ, भागि गेल। रे पैदले कखन तक पहुँचतै? आय धरायपुर से चौरापट्टी 87 किलोमीटर है, ओते दूर पैदले जेतै बुढ़वा? तऽ हम की करतियै? हम आबि गेलियै तोरा कहै लए। तू हमरा सुनबै लए आयला खुशखबरी? तऽ की नहि, करतियै रे? तू बुढ़वा के पकड़ पकड़ के राख कन जो, बुझलही? आ दान दहेज वाला बात, पारी सब वाला बात की भेल? दऽ रहल छौ ने? रुकना रुकना, धीरे धीरे देखे घीच लै छै ओ पारी के, आ घीच के तकर बाद देखिए हमर सार के पता हौ, हमर सार भोला भाला है कन। से तऽ बुझले? देखबे करै छियै ने। ओकरा जन्ना जन्ना कहबै तन्ना तन्ना करतै। हाँ। ओकरा देखी ने, अभी तऽ नहि एलो हमरा नजरमे एखन तक, आ ओ देखैके नजरमे एतौ तब हम ओकरा देखबै छियै। जो बाबूके पकड़ि के आ जो जो पड़लो दिहे, पान खिया दिए के खिला, चाय पिया दिहे आ ओकरा रखिहे, बुझलही? ठीक। आ पिकअप वाला के कहे बाबू के बात करै ले। बात की करबै, पिकअप लइए के आबि रहल छियै ने। हाँ हाँ, फोन नंबर सब लोग के राख। अरे पिकअप ले नहिए आबै जल्दी छियै। जल्दी जल्दी। ठीक ठीक छै, जो जा रहल छियै। जो तू आउ नमहान, नमहान। हाँ, की भेलै? कथी लए रूसल छियै? कथी लए कहलक ने भौजी? भौजी तऽ कहलकनि जे भरि राति छलै झट्टा पर सुतल आ बिछाना पर सुतबे नहि केलियै अहाँ घरमे। सुतब नहि हम, हम नहि सुतब। हमरा तऽ ई बात सुनिते मात्र आगि लागि जाय देह में। रे कथी के आगि अहाँके लागि गेल? कथी लए नहि हम सुतब झट्टा पर? आँय, आब अहाँके अंगना तक नहि टपब, एक गिलास पानि नहि पियब अहाँ घर के। आइयो पाहुन, अखन जे रिश्ता भेबे केलै हन, अखने से एहन बात बजबै तऽ ई सूट करतै? आँय, ई नमहन के छीछा भेलै? अहाँ नमहन के पूरा करै छियै सामान के? आँय रे कथी अहाँके पूरा करू, बताउ कथी पूरा करू अहाँके? नमहन के जे इच्छा है से पूरा करियौ, तभी अहाँ घर के एक गिलास पानि पियत, नहीं तो किन्नो नहीं पी सकै छी। रे कथी नहीं अहाँके देली हन? आँय से पूछियो हैया भौजिया, छलगरही भौजी से पूछू पहिले। ई केना डेढ़ बाजै मन छथिन मछली नेमान? डाल रही है, पूरा बात ई कचराम बंद कऽ खेलकै हन। आँय, आ अहाँके जे मांगल कैला से देबे रुसल छथिन? जे हमरा सबके जुड़ल छै तऽ हम हिनका देबे केलियै। 8 आना के हनुमानी बनाइए देलियै। आँय, आ 21,000 रुपया गनबे केलियै, तऽ आब कथी रुसल छै अहाँ? हाँ, रुपैया से हमार दिन दुनिया चलते ना, दिन दुनिया चलते। रुपैया तऽ देलियै हवे, गाड़ी वाला सबके दऽ देलियै भाड़ा। तऽ आब हाँ। कथी मांगे छै अहाँ? रुपैया धैल है हमरा जेबी में। अब गरीब आदमी के जे क्षमता छलै अपने के देलहुँ, आब देखियौ जिद भैया। कथी लए करै छी? हमरा एहन चीज दिअ तैसे हमरा दिन दुनिया चले। कथी है? दिन कथी कटे है? हमरा ओइसे। गरीब आदमी के पास कथी है जे अहाँके हम देब? आँय अरे हेबे है, अहाँके की नहीं है कनियो? कथी है यहाँ बताउ देखियौ ने। तऽ ई पारी देखै छियै पारी, ई पारी दऽ देबै तऽ हमरा दिन दुनिया कटत। पारी? हाँ। है बता छी अहाँ, पारी कतऽ से एतै? आँय ना, पारी अहाँके तऽ दैये पड़त। रे पारी हमर नहीं ना है, उ तऽ ससुर जी देलखुन हन। अरे हमर ककरो बेटी रहै, दूध खेतै। ककरो रहै, हमरो तऽ ससुराले से जेतै ने हमरा घर पर। हमरा बाबूजी के संपत्ति रहते तऽ अहाँके दऽ दितहुँ, लेकिन एकर बाप भेजलकै हन तऽ एकरा लेल भेजलकै हन, नहि तऽ तऽ अहाँके अकरो बापे के ने है, की अकरो कहै बापे छियै? के ने प्रॉपर्टी है, भौजी लगते हमरा तऽ दऽ नहि ई केना सकै भऽ सकै छै? हाँ? पारी हम नैहरा से लायल छी, आ ओ कहियो दूधो नहि खैली। हम एखन केना नंदोसी जिद नहि छी करै की? छै? जिद करै छै तऽ करऽ दियौ, मुदा हम पारी नहि दिअ सकै छी। अहाँ नहि कहलहुँ पूछै नहि छियै एकर बाप देने है। की कहतौ हमर बाप माय कि हम पूछियो बेटी भौजी तोरा से, देबै? हम एकर नंदोसी नहि छियै, ई हमर दुश्मन छी, हम ओकर दुश्मन। नेमहान, अहाँके ई सूट बूट पर ई मैच नहि करै है, पढ़ल लिखल छी अहाँ। आइ हम चाहै छी कि नेमहान हमर कोनो नौकरी चाकरी करतै, ठाठ बाट से रहतै, कि अहाँ जे है बी ए कऽ के बकरिए चराबै के दिमाग लगा रहली हँ? नौकरी की करू हम? आइ नौकरी की करू? पढ़लू लिखलू तऽ हाँ बी ए तऽ केने छी, लेकिन अखन तक नौकरी नहि भेटल, हम की करू? सरकार 500 सीट दै कन सरकारी नौकरी के ओहिमे 5000 भरि दे लोग। हाँ। हाँ, कतऽ से मिलते? तमे 300 पहिले से रिजर्व होय कन। आ बच गेलै दू पढ़ल सए। लिखल छथिन कहीं दू से सए पढ़ल लिखल के कोनो दोसरो काज है न होय है ना। हमर बात सुन लिअ क्लियर कऽ के। सरकार 500 सीट दे नौकरी के। हाँ। ताहिमे 5000 आदमी भरि दे कन। वैकेंसी वाला में। हाँ। हाँ। अब सोचिए 300 तो पहले से रिजर्व रहे कन। हाँ। से तऽ आ बच गेलै 200। 200 में तो उ तो पैसा वाला पार्टी सब भरि दे कन पैसा दऽ दऽ के। कतऽ से हम भरिए? यो पाहुन, अहाँ पढ़ल लिखल छी, ब्लॉक तलॉक में रहबै तऽ कोनो मुंशी में जेना जमीन के दाखिल खारिज होइ है, रसीद बनै है, ओकर केवाला होइ है, उ सब में रहबै तऽ अहाँके दूगो पाइ भऽ जायत। लेकिन ई केते भैंसी दिन? वाला बात जे कहै छियै से सूट नहि करै है। ई सूट भैया, बूट पर जे है ई काज नहि। ब्लॉको में जे रहबै तऽ कते दिन? बड रहबै तऽ 10 दिन रहबै, 15 दिन रहबै, महीना भरि रहबै, 6 महीना रहबै, साल भरि रहबै, आ तकर बाद हम कतऽ छिछियाल घुरबै? देखी। बताउ अहें। देख, हम कहै छियै जे अहाँके ई सूट बूट पर मैच नहि करतै भैंसी सब, जे कथी लै छी जान पर। भैया जिद सुन पर लिअ, आबि गेल छथिन। अहाँ ई पारी दऽ दिअ, जते दिन हमरा पारी पोसैके रहत पोसब, पारीके पारी पोसायत, आ कामो देखबै दोसरो बाइली ठान, बाइलियो काम करब ऊपर बाइली, आ घर पर बैसल हम की करबै? कम से कम पारी रहतै तऽ ओकरा तऽ घास भूसा देबै, आँय चरा के तऽ आनि देबै, धोइ देबै। जबरदस्ती काज। देखियौ, हम पहिले से जे 50,000 रुपया हम लोन उठलियै बियाहके लेल, बुझलियै? बहिनके शादी केलियै, खर्चा बहुते उठा लेलियै माथा पर, आ सब हमरा माथा पर बोझ है, केना सधायब केना नहि, जे हमरा एखने से चिंता लागल है। आ यहाँ ऊपर से आर कहै छै जे कनि बढ़ा लू। ई नहि माना, आब छोड़ि दिअ हमरा, आब हमरा से सकरता नहि है। हटि जाउ तऽ हमरा नाम से हटि जाउ, जाउ ओने, अहाँ सब ओने जाउ, हमरा चैन से बैठे दियौ। ये एने सुनू। की कहै छी? देखू, ज्यादा घिनमा घिनमी नहि करू, ठीक ना? हाँ। अगर मेहमान कहै छथिन कि हमरा पारिये चाही तऽ दऽ दियौ पारी, जे होय से होय, दऽ दऽ दियौ दियै? हुनका। हाँ। चलू ठीके कहै छी, कनि कनि ला घिनाबे के नहि चाही। उहे ना कहै हमरा छी, उएह मन में छै। जे होय लेकिन के होतै हमरा किस्मत में से होतै, बुझलियै? अच्छा, चल, ठीक। देखबै हम दऽ दै छी। मेहमान नहि हाँ। रुसू, अहाँ कहलियै तऽ हम अहाँके पारी दऽ देलियै, बुझली? दऽ देलियै। आउ लिउ। ठीक छै तऽ आउ। यहुआ से बिदागरियो साथे साथे कऽ दिअ। बिदागरी सब चीज कऽ देब अहाँके। हाँ। दाई के लेने अबै छी। रुकू। आर दाई। हाँ, एकरा जे है नीक जकाँ सानी पानी अहाँ खुएबै, बुझलियै? रुक जाउ, रुक जाउ। हाँ लिउ, अहाँ पारी पारी कहै छली ना? हाँ, हाँ। आ पारी लू। जा। जाउ, अहाँ खुश रहू। छोड़ू। जा। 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 चल। चल, चल। ये, ये, एने, एने। चल। चल। ये नहीं हमारी, ये रुको ना। हाँ, हाँ, हाँ। ले जा, ले जा। चल। एने, चल ना। हाँ, कि देना कनी आगे तक दोनों ही आइयो। चल रे। आ। चल। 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 मेहमान। हाँ। दाई के हमरा दाई के जे जुत्ता के रखबै, बुझलियै? अच्छा, ठीक छै भैया। आ पारी के नीक जकाँ लऽ जायब। अच्छा। हाँ, एकरा पिकअप पर चढ़ा देबै आ हमरा बहिन के बोलेरो पर, बुझली? ठीक छै भैया, ओला चिंता नहि करू अहाँ। ठीक। चलि जेबै हम। चुप, चुप, दाई नहि। पारी मिल गेलै, चलि जेबै हम। चल, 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 चल। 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 तू ऐसे हमरा घर पर अभी। ये नहीं चल। मान। ले जाना दाइयो के, देखता अकेले, अकेले अकेले भागल जाइ छै। अरे। ये नहीं मान ये। ये, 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 ये। हाँ, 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 ये। यो भैया, यो, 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 गौरी, यो। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? अरे ढेरवा।